तऽ आओर ई पूरा गाँवके क्षति छै, हिनकर मृत्यु पूरा गाँवके क्षति छै। अहाँके देखियौ मिठाइ, कते आदमीके आयोजन छै। यहाँ देख सकै छियै, रसगुल्ला भऽ गेल, इम्हर 4टा नादी, उम्हर 3टा नादी आओर ई गुलाब जामुन 5टा। कते पीस राजा बनलै है मिठाइ? 11,000 उजरा, 20,000 पीस करीब मिठाइ बनलै है। एते पैघ आयोजन छै, देखियौ एते रास बाल्टी सब। अखन बाद पूरी सब्जीके भोजमे एते बाल्टी, मतलब दुनिया भरिके चीज लगेतै एहि सबमे परसेतै। देखियौ जोरगर कारबार छै। अहाँके पनीर, रायता, पूरी निकालै लए सेहो 4 आदमी। एते बेसी आदमी छै द्वारे बैसैके आयोजन अहाँके एकदम लम्बा चौड़ा देखा जायत। पूरा ओतहिसँ छै, रोडेसँ पूरा। अहाँके 1500 से 1600 आदमीके आयोजन छै। सही एक सही। ई तऽ चुमाओन वाला पैसा छै ने, लेकिन हमरा 500 गाड़ देलक गिरे लगा कि हमर इज्जत करे। ई अहाँके हमर गाँवमे मुखिया जी नामसँ बहुत प्रसिद्ध मुखिया छलथि पहिले, कमलनाथ झा जी। आओर हिनकर अहाँ देख सकै छियै, डेथ जे भेलनि हँ 14 तारीखके 2025मे। आओर हिनका हम बहुत बेसी मतलब इज्जत करै छलियनि हँ आओर ई हमरा बहुत बेसी अप्रिशिएट करै छलाह हँ, कहै छलाह जे बौआ बहुत बढ़िआँ कऽ रहल छै। तऽ आओर ई पूरा गाँवके क्षति छै, हिनकर मृत्यु पूरा गाँवके क्षति छै। तऽ अहाँके बैसैके आयोजन छै, एक बेरमे 600 आदमी करीब खेतै, 1500 आदमी जे छै काँटा आइ 1500 आदमीके व्यवस्था छै। एते बेसी आदमी छै द्वारे बैसैके आयोजन अहाँके एकदम लम्बा चौड़ा देखा जायत। पूरा ओतहिसँ छै, रोडेसँ पूरा बैसैके पूरा अहाँके जे छै। देखियौ उम्हर अहाँके इएह देखियौ लागल छै 1500 आदमी। हिनका सबके गट्टा दुखा जेतै बेलैत बेलैत। आदमियो छै ने। देखियौ भैया, देखियौ ई बाल्टी जे सजायल है, मतलब 1500 आदमीके भोजमे एही तरीकाके होइ छै। देखै छियै, चलि रहल छै एखन, गिट्टी काटि कऽ रखने जाती सब। देख सकै छियै बाल्टी चम चम करै छै, कते छै के भुजिया डालना। देखियौ आदमी कते छै। हँ, तिलक अचार तऽ रहबे करत, अपना सबके हेबे टा करै छै। अहाँके पनीर, रायता, तिलक अचार, डालना, पूरी निकालै लए सेहो 4 आदमी। 4 आदमी मेहनत कऽ रहल छथिन। उम्हर छना रहल छै एकदम तेजीमे। देखियौ बहुत तेजीसँ काज चलतै, देखी लोकके बेसी छै। एम्हर देखियौ अहाँके पूरीके रफ्तार देखबै छी की छै। एम्हर देखियौ गिट्टी काटै लए 3 आदमी, ठीक छै। एम्हर छानै लए बेलै लए एते आदमी आओर एम्हर परसै लए एते आदमी। आयोजने ओहि प्रकारके छै जे करऽ पड़तै। देखियौ पूरी देखियौ केना राखल गेल छै सजा कऽ, जे दिक्कत नहि होइ। देखियौ आयोजन देख रहल छियै, तते पूरी विचित्र तरीकाके बुझायल अहाँके। उम्हर गिट्टियो कटाए रहल छै, इधर छना हो रहल छै ओहि तेजीमे, गुम कऽ दैवला स्थिति। देखै छियै डालना निकल रहल छै। अहाँके देखियौ मिठाइ, कते आदमीके आयोजन छै। यहाँ देख सकै छियै रसगुल्ला भऽ गेल, इम्हर 4टा नादी, उम्हर 3टा नादी आओर ई गुलाब जामुन 5टा। कते पीस राजा बनलै है मिठाइ? करीब 1500। हैं? 1500 पीस उजरा। 15,000 पीस। 15,000 पीस, सॉरी। हाँ। और 8,000। 11,000 उजरा, 8,000 ललका। 20,000 पीस करीब मिठाइ बनलै। 20,000 मिठाइ अहाँके एतऽ। और ई पारस लए राखल। ई पारसके पैकिंग छै, जाहिमे हल्ला हुचर नहि होइ, सीधा पटा जाय। देख सकै छी ई अहाँके झाँपल गेल छै, कोनो कीड़ा नहि पड़े। पहिले हम अहाँ सबके देखा देलहुँ हँ ई चीज। हैया अब सियात भेल छै, कहै छी बसके हमर ए बस हमर छै तऽ की दिक्कत छै। हमर अहाँके देखियौ हैया लागल छै बस छै। हँ, मिठाइ एकदम धाँय धाँय निकाले लागल छै। दरवाजा पर अहाँके लोक हरदम रहै छलनि, बहुत भी बेसी प्रतिष्ठित आदमी। आओर आइ तक कोनो तरहके उल्टा पुल्टामे गाँवके सम्हारैमे, लोकके सम्हारैमे बहुत पैघ योगदान हमर सबके कमलनाथ का मुखिया जीके। देखियौ हैया बैसै लेल आब अहाँके बिझो भऽ गेल छै, सब बैसते था। देखियौ कते आदमी छै, ई अहाँके मात्र 1/3 आदमीके। हँ, हुजूम देखियौ तऽ सब बुझि जेबै जे कि उम्हरेसँ लोक बैस गेलै। देख सकै छी, देखियौ आदमी कते छै। ई मात्र पहिल तोड़ छै, एहन एहन 4-5 टा तोड़ चलतै। पहिल तोड़ के अहाँके हमसब देखा रहल छी। देखियौ बहुत बेसी लोक छै, मतलब समझेमे नहि आयत अहाँके। बैसऽ दियौ, आबि रहल छै, आबि रहल छै। तऽ कोनो मेला रहै। देखियौ अखन खतम नहि भेलै, बहुत लोक छथिन पाछू। देख सकै छियै, देखियौ हैया लोक सब आब बैस गेलखिन हँ। भाईजी अहाँके देखियौ भैया टीक रखने छथि, कते सुन्दर। एहन टीक आब अहाँके जल्दी नहि भेटत देखै लए, भाईजी जेना रखने छथिन। देखियौ देख सकै छियै, काफी मेहनत कऽ रहल छथि, करबाके चाही हिनकर तऽ कक्का रहथिन। ई पात अहाँ सेहो देखियौ कते लम्बा लम्बा पात छै, परसे वाला के हालत खराब भऽ जेतै। एकदम ओतऽ तक छै पूरा पात, उम्हर देख सकै छी। और अहाँके चलि रहल छै भोज, अलग अलग गाँव के लोक सब छथि। कहिए देखियौ ई लाइन एकदम दूर तक छै, एकदम देखायत नहि अंत एकर, ओतऽ तक छै। ई ऊपर से अहाँके बुझायत जे कते आदमी भोजन कऽ रहल छथिन। देखियौ एना, और ई एक्जैक्टली देखियौ कतऽ खतम छै से देख सकै छियै। पूरा जूम केने छी हम, अगर जूम आउट कऽ दिअ तऽ देखियौ ई छनि एते आदमीके आयोजन छै। एहन भोजके पात अहाँ कतौए कतौ देखबै, एते लम्बा देखा नहि रहल छै, एखन आगू तक छै, ओ देखायत नहि, जते विजिबल छै देखाइ छै हम देखबै छी। और ई एना कऽ गेल छै, और ई एना कऽ देखियौ एक तरीकासँ छै। ई अहाँके संतोष भैया मुखिया जीके पैघ बालक छथि। अहाँके देखियौ रसगुल्ला परसा रहल छै, देखियौ पाँचमे सबमे देखियौ। सब पाँचमे एकटा के बारीक छै, सब पाँचमे परसा रहल छै। राजू बाबू परसि रहल छै, देखियौ हमर पिताजी सेहो अहाँके सब अंकित काफी मेहनत कऽ रहल है इहो। एहिमे मे सब बच्चा, मतलब सब भाई भैयारी, सब गौंआरी सब मेहनत कऽ रहल छै। हिनका सबसँ अटैचमेंट छलनि हेँ। जिनका बैसैमे कोनो तरहके दिक्कत छनि हुनका लए टेबुल कुर्सी। अहाँके 1500 से 1600 आदमीके आयोजन छै। के सौरभ अहाँके आदमी गिन रहल, कते लोक बैसल छै। एहन एहन हमरा बुझाइए 3 टा तोड़ चलतै, अगिलामे भऽ सकै छै बेसी भऽ जाय। हँ, अगिला तोड़मे बेसी आदमी हेतै। देखियौ भैया रसगुल्ला द्वादशा के भोज है। देखियौ भैया, देखियौ काज चलते नहि। अपना गाँवमे एहन भोज होइ छै मिथिलामे जे जाबे तक हाथ नहि बारि दै छै ताबे तक लोक दैते रहै छै। तऽ हाथ बारतै तहने बन्द हेतै, अगर हाथ नहि बारतै तऽ बन्द नहि भऽ सकैए। चारू कात अहाँके रसगुल्ला देखा जायत, कतहु खाली बाल्टी, कतहु भरल बाल्टी, कतहु परसैत, पूरा रसगुल्ले रसगुल्ला देखा सकैए। दही अहाँके एकदम परसा रहल है। देखियौ भैया दहीके मटकूरी लऽ कऽ ठाढ़ छै। हौवे हौवे दू आदमी उम्हर हौवे। देखियौ सब आब मिठाई खत्म भेल, आब दही दही मतलब लास्ट। आब सब 1.5 क्विंटल दही अनलक है। काल्हि 2 क्विंटल आयल छलै। आइ 1.5 क्विंटल, 3.5 क्विंटल, 3.5 क्विंटल दही, 1.25 क्विंटल, 125 किलो पनीर, 115, 115, 115 किलो पनीर आ 3 क्विंटल दही। वाह देखियौ देखियौ भैया कना के पूरा दही देखा, सब दही अहाँके उठथिन हम। देखियौ भैया दही, देखियौ भैया पूरा दही, खाली दहिए देखा रहल यऽ। देखियौ आब उठनाइ शुरू भेलैए। देखियौ लोक निकलनाइ शुरू भेलैए। हैया देखियौ लोक निकलऽ लगलै आब। आ इम्हर ई जहन उठतै तहन अहाँ देखबै जे कते लोक छै। तहन उठनाइ शुरू भेलैए धीरे धीरे, बेराबेरी उठबऽ पड़तै। एते आदमी छै जे जाम भऽ जेतै, नहि तऽ भीड़ लागि जेतै हाथ धोइमे। देखियौ बेराबेरी सब उठि रहल छै लाइनसँ। पान सुपारी लऽ कऽ जित्तू भैया विदा भेला। देखियौ भैया पान सुपारी लऽ कऽ एकदम मुँह पर जेथिन तहने सबके दऽ सकै छथि। देखियौ ई अहाँके चुमाओन सौरभ लिख रहल छै। चुमाओन जे होइ छै, देखियौ मुखिया जीके फोटो कमलनाथ काके, भैया चुमाओन अहाँके लिखा रहल छै। देखियौ भैया लोक जे उठलै, देखियौ ओकरा जे हुजुंग रहै, कोनो मेला रहै। देखियौ विदाओ भऽ रहल। इम्हरका लोक थोड़ा चलि गेल छै। ई पहिल तोड़ एहन एहन कएटा तोड़ हेतै? एखन 3टा तोड़ कमसँ कम एहि तरीकाके हेतै। देखियौ हुजुम लोकके भीड़, देखियौ भैया, देखियौ चारू कात लोक छिड़िया गेलै। देखियौ देखियौ भैया बुझाइ छै जे भोजमे सँ लोक उठलैए। सबटा लोकके अगर एक बैसा देतै तऽ हमरा बुझाइ कंट्रोले नहि होइतै। देखियौ भैया सब आब अहाँके विदा भऽ गेला घर। भोज भऽ गेलै समाप्त, भोजन कऽ देखियौ हुए, देखियौ अहाँके लाइन। पहिल तोड़ समापन भऽ गेल। पहिल तोड़मे एते गोटा भोजन केला है, विदा भऽ गेला है घर। देखियौ चुमाओन अहाँके लगातार लिखायल जा रहल छै। जिनका जे स्वेच्छा रहै छनि से अपन, कियाकि आखिरी छै हमर सबके जे मुखिया जी के छथिन हुनकर, जकरा जे अपन स्वेच्छा होइ छै अपन चुमाओन लिखेलक, चुमाओन देलक। कैशियर हमर सर अबै। सबसँ विश्वासी हमही सब भेलियै जे पाइ गिने जाइ छियै। 2000 के नोट भेटल है कि नहि अहाँ सबके? बंद वाला नोट जे देतै तकरा बंद कऽ देबै ने। सएह। 2000 दऽ कऽ कोन फायदा? नहि, अहाँ चेंजो कऽ सकै छियै, भऽ सकैए। बैंक मे होइ छै? हँ, बैंक मे भऽ सकैए। 2000 आब उएह दऽ सकैए जकर ब्लैक मे। ई अहाँके कोइ छला है बेसी काबिल, सेलो टेप से साटल देलखिन हेँ, देख सकै छियै। कनि सर पाइप खोलो तऽ हैया हैया एकरा हैया देखियौ फाटल छलैया, फाटल छै, सेलो टेप से साइड कऽ देलखिन। नहि दै के नहि दियौ, लेकिन ई कोन फायदा? हैया देखियौ 10 के नोट, हैया देखियौ और चेचरा। हाँ पूरा टेप मारल, गलत बात, बहुत गलत बात। किछो तऽ काज करबै ने हम सब, खाली बदमाश नहि करबै। इएह छै मेन। हैया असल कैशियर। मेन कैश हमरा तऽ अकाउंटेंट मानलक है। हाँ। कैशियर पाइ गिने लए बजेलक। सब बुझै छै जे हम गरीब आदमी छी, पाइ हाँ। आबैया। हैया भाई पाइ के पता नहीं चली। नहि नहि। लेकिन 500 देने। हैया 500 100। ई तऽ चुमाओन वाला पैसा छै ने, लेकिन हमरा 500 गाड़ लगा गिने लगा कि हमर इज्जत करैया, ताहि दुआरे और कोनो बात नहि छै। बाबा बेटा के फोटो देखा दऽ, चुमाओन गिन रहल छै। अहाँके एकटा चीज आओर बताबै छी जे गाँव घरमे एते चुमाओन एखन पहिले तोर खत्म भेलै, एखन 2 तोर बचल छै। एहिमे हमसब बहुत बढ़िआँ, मतलब लोक सब 500 के नोट अहाँके भेट रहल है, बहुत बेसी, कोइ 5000, कोइ 2000, मतलब एते इनकर लोक इज्जत करै छलै जे चुमाओन एते देल गेलै।